अहाँके नाम की भेलै? अस्मिता राय। की बनेने छियै अहाँ? हीटर। एकर प्रयोग की सब छै, एहिसँ फायदा की छै से कहू। एकर फायदा ई छै ई के एकरा वजहसँ एयर पॉल्यूशन सब होइ ने, ओ सब नहि होइ है। एकरा मतलब उठा कऽ अपन जतऽ अपन एकरा यूज कर सकै छी ओ कर सकै है। एक ई कमे पैसामे यूज कर सकै है। आओर एकर डिसएडवांटेज मतलब एकरासँ मतलब बेफायदा सब जैसे अपना सबके मतलब विभिन्न किस्मके एलर्जी रोग सब लागि सकै, आस्थमा जकाँ बीमारी सब अपना सबके मतलब अथी देखा पड़ सकै है, शरीर सब सूखा हो सकै है, आँखि सब सुखी है सबसँ। ई इलेक्ट्रिक के प्रयोगसँ चलऽवला छै? इलेक्ट्रिक जी, इलेक्ट्रिक के प्रयोग। की की सब सामान सब यूज भेल छै ई हीटर बनबऽमे? फर्स्ट ऑफ ऑल एहिमे तऽ 200 वाटके बल्ब लगेने छी, ओहिपर से मतलब भीतरमे एगो कूलिंग फैन है, ओ कूलिंग फैनके मददसँ जे मतलब गरम हवा जे भीतरमे रही ने, ओ कूलिंग फैनके मददसँ ओ हवा बाहर अबै, ओहिके वजहसँ अपना सबके जाड़के महीनामे ई बेसी यूजफुल छै। हँ, जाड़के महीनामे बेसी यूजफुल छै। की जेना कते दिन लागल, कते गोटेके टीम छलऽ ई बनबऽमे? चार गोटाके टीम है हमरा सबके। एकरा बनाबऽमे लगभग 4 दिन लागल है हमरा सबके। खर्चो सब भेलैया? हँ, 1000 जते। अहाँके नाम की भेलै? हमर नाम प्रिया साह भेलै। की बनेने छियै अहाँ? हम हेमोडायलिसिस बनेने छी। ई एहन एगो प्रोसेस है जेना जब आदमीके किडनी जब फेल हो जाइ है ने, काम करनाइ बन्द हो जाइ, तऽ एगो एगो प्रोसेस होइ छै, जब पानि जमा भऽ गेलै ओ निकालैके प्रोसेस एगो हेमोडायलिसिस। तऽ ई बनबऽ लेल की की सब सामान सबके प्रयोग केने छियै? हाथ बनाबै लागी फोम यूज कैले छियै, ग्लास सबके मतलब कुछ सामान स्टोर करे लागी कैले छियै, आ जोनमे पानि चढ़ी से पाइपके यूज कैले छियै, इंजेक्शन एगो यूज कैले छियै, मोटर यूज कैले छियै, बैटरी यूज कैले छियै, स्विच यूज कैले छियै। तऽ कए गोटेके टीम छलऽ आ कते दिन लागल बनबऽमे? बनाबैमे लगभग हमरा एके दिन लगलै। सब सामान एक जगह जोड़के कैले छियै। बनाबै लागी 3 जनाके ग्रुपमे बनैले छियै। आब जेना भेलै मतलब जते समय लगलै मिल बाँटके मतलब एके दिनमे बनि गेलै। जेना ई विज्ञान प्रदर्शनी जे होइ छै कैंपस सबमे या विद्यालय सबमे, तऽ एहिसँ विद्यार्थी सबके लेल कते फायदा पहुँचै छै? आब देखियौ विद्यार्थी की होइ छै, मतलब पहिलासँ नहि सिखले रहै, आब जाले तक खाली किताब पढ़तै ओहिसँ तऽ नहि होतै। किताबमे जे पढ़लै ओकरा प्रैक्टिकल जाले तक नहि करतै ओ केना सिखतै, से कथी ओहि पर मतलब जते किताबमे पढ़ै छै ओकरा प्रैक्टिकलो जीवनमे जाले तक अपनौतै नहि ताले तक कुछो नहि बुझाइ। मतलब विज्ञान प्रदर्शनी समय समय पर होबक चाही। हँ, जाले तक विज्ञान प्रदर्शनी होतै तऽ विद्यार्थीके तऽ क्षमता रहतै से हम ई बनेलियै तऽ एहिमे प्रैक्टिकल तऽ हो रहल छै, से मतलब एहिसँ आरो उत्प्रेरित होके मतलब की बनै चाहै छै से सभे हो सकै। अहाँके नाम की भेलै? हमर नाम सुमित दत्त भेलै। की बनेने छियै अहाँ? ई सूर्य ग्रहण आ चंद्र ग्रहण के मॉडल छै, रिप्रेजेंटेशन कर रहल छै। तऽ ई की मैसेज देबऽ चाहने छी? चंद्र ग्रहण केना लगै छै सूर्य ग्रहण से? जी, चंद्र ग्रहण आ सूर्य ग्रहण के बेरमे अपन पृथ्वी, चंद्र आ सूर्य के केहन अलाइनमेंट रहै छै, केहन ओकर वातावरण रहै छै, ओहिके बारेमे हमसब रिप्रेजेंट केने छी, देखेने छी। कनि ब्रीफ करू जे केहन वातावरण रहै छै। अच्छा, सूर्य जे अपन चमकै छै ओकर प्रकाश सीधा अपन पृथ्वी पर गिरै छै, आ अपन चंद्र जे छै ने ओ अपन पृथ्वीके परिक्रमामे लागल रहै छै। परिक्रमाके समयमे जखन अपन सूर्य आ अपन पृथ्वीके बीचमे जे चंद्रमा आबि जाइ छै ने, तखन अपन सूर्यके प्रकाश ढकि जाइ छै, रुकि जाइ छै, तऽ ओते दूरके जे छायावला पार्ट रहै छै ओते दूरके आदमी सब सूर्य ग्रहण देख सकैए। आ ओही क्रममे अपन परिक्रमाके क्रममे अपन चंद्र जखन सूर्यके दोसर भागमे चलि जाइ छै अपन पृथ्वीके पछाड़ी, तखन आदमी सबके चंद्रमा कनिके रूपमे देखायल, ओकरा अपना सब चंद्र ग्रहण कहै छी, उहे एहि चीजमे देखायल गेल छै। ई बनबऽमे की की सामान सबके यूज भेलै? एहिमे एकटा फोम बॉल लागल छै, आ LED bulb लागल छै, आ एकरा सबके पछाड़ीमे बैटरीके मददसँ आ स्विचके मददसँ जोड़ल गेल छै। अहाँके टीममे के सब छलखिन आ कते दिन लागल? हमरा टीममे इएह सब छथिन, 5 आदमी छथिन, स्नेहा छथिन, सृजना, अंशु आ इएह सब छथिन, आ एक दिन लागल बस। मतलब पढ़ाइ हैम्पर नहि भेल? हँ हँ, ई एक तरफसँ सिम्प्लीफाइ कऽ दै छै। किताबमे जे पढ़ै छी ने ओ ओहि तरीकासँ दिमागमे नहि बैठै छै जेना कहलखिन बहिनी, आ एना देख कऽ एके बेरमे बुझि गेल कि केना ओहि समयमे रहै छै, केना अपना सब ग्रहण देख सकै छी, है ने? सूर्य ग्रहण चश्मासँ मात्रे देखाइ छै, ओना सीधा नंगो आँखिसँ तऽ नहि देख सकै छी, सएह बात सब छै। धन्यवाद। अहाँके नाम की भेलै? गौरव कुमार ठाकुर। की बनेने छियै? ई अहाँ देख सकै छी वैक्यूम क्लीनर बनेलियै। एकर मेन यूज होइ छै कि अहाँ सबके जे छै ने अथी विद्यार्थी सब जे रहैया अकेले जे रहै छी रूममे, ओ सब एकर यूज कऽ सकैया, कैलाकि मार्केटमे जे अथी एवेलेबल छै ई सब सामान सब वैक्यूम क्लीनर एवरेज अहाँ मानबै तऽ 800 से 10,000 के छै, जे अखन विद्यार्थीके लेल सम्भव नहि अइ। जे विद्यार्थी अकेला रूम लऽ कऽ रहै छै से ई वैक्यूम क्लीनर बनेतै। हम अहाँके वर्क कऽ के देखा दै छी। एना अहाँ देख रहल छी, खींच रहल छै। ई प्रिंसिपल सक्शन प्रिंसिपल भेल, जते छोट मुँह ओते बेसी प्रेशर। एहि प्रिंसिपलसँ अपना सबके की हेतै? ओकर सबके टाइमोके बचत हेतै, प्लस ओकर सबके पढ़ाइमे कनि आरो रुचि बढ़ि जेतै आ क्रिएटिविटी सेहो शो करै छै। दोसर पर आयब तऽ अपना सब देख सकै छी, ई वाटर फिल्टर यऽ। मतलब जे गन्दा पानि अहाँ एहिमे रखबै, ई वाला गन्दा पानि, ओ एहन पानि नहि बनत। पहिले अपना सबके राखऽके छै बड़का पत्थर, ओकर बाद छोटका पत्थर। ई दूटा के की करै छै कि मतलब जे जे बड़का बड़का अथी पत्थर सब रहै छै एहिमे, बाउल सब, ओकरा सबके भीतर नहि जा दै छै। तकर बाद होइ छै चारकोल। चारकोल जे भेल ओ एब्जॉर्बेंट के काम करै छै, अपना तरफ घिचै छै, केमिकल सबके घिचै छै, नीचा नहि जा दै छै। अहाँ अपना सब अबै छी सोइल और सैंड, मतलब बाउल आ माटिके ऊपर। ई सबसँ लम्बा प्रोसेस भेल, बुझली? एहिमे बूंद बाय बूंद, एक एक बूंद कऽ के पानि फेकै छै, सब पोल्यूटेंट्सके अपना तरफ एब्जॉर्ब कऽ लै छै। ताहि लए गाँव घरमे अपना सबके थाहे कखनो काल पानि नहि नीक अबै छै, कखनो काल खराब अबै छै। यदि ओसब या वाटर फिल्टरके यूज केलखिन, मतलब ओसब स्वस्थ रहथिन, हुनकर लाइफ आरो जेतै। ई बनबऽमे की की सामान सबके प्रयोग भेलैए? ई वाटर फिल्टर बनबऽमे? दुनू चीज बनबऽमे। दुनू चीज, ई दुनू चीज बनबऽमे। वाटर फिल्टर बनबऽमे प्रयोग भेल अहाँके बालू, मिट्टी, अथी पत्थर, अथी कोयला। कोयला। आ एहिमे वाटर अथी वैक्यूम क्लीनर उपयोग भेल अथी ड्रोन, फैन, बैटरी, स्विच, बोतल और पाइप। आ कते दिन लगलियै? दुनू गोटे मिल के बनेलियै? केना के बनेलियै? दुनू गोटे मिल के बनेलियै। कते दिन लगलियै? एक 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 हफ्ता लगलियै। पढ़ाइयो हैम्पर भेल ओहि चक्करमे? नहि, पढ़ाइ छुट्टीके दिन। छुट्टीके दिन बनबै छलियै, प्लस साँझमे स्कूल पढ़ि कऽ अबै छलियै तऽ आधा एक घंटा ओहिमे फोकस। समय मिला कऽ बनेबै। सब मिला, सब मिला के। एकटा लिफ्टके मॉडल। लिफ्टो, लिफ्टो छै तऽ। ई सब मतलब मॉडल मात्रे भेल। हमसब देखेने छी कि एकरा केना के यूज कयल जाइ छै। रमन जी, तऽ जेना देख सकै छी, ऊपर गेल, आरो एकरा नीचा लेबऽ के लेल एकर कनेक्शन के बदलबै आ ई नीचा आबि जायत। एनाहिते प्रिंसिपल एकरा में अपना सब मोटर पुली सिस्टम यूज केने छी, जाहिसँ ऊपर नीचा कऽ सकैया एकटा रस्सी आ गियर मोटर के मददसँ। इएह छला एहिके हमर सबके प्रोजेक्ट। धन्यवाद। अहाँके नाम की भेलै? हमर नाम प्रवीण कुमार महतो भेलै। की बनेने छी अहाँ सब आ की मैसेज देबऽ चाहै? सर, हमसब एसिड रेनके मॉडल बनेने छी आ हॉट रेन, यो हॉट बनेने छियै ह्यूमन ऑर्गेनके। एसिड रेनमे की होइ है कि भेहिकल्सहरूबाट, सर नेपालीमा भन्छ, यो भेहिकल्सहरूबाट, इन्डस्ट्रीहरूबाट नि नाइट्रिक अक्साइड, सल्फर डाइअक्साइड, योहरू नि जब एयरमा गएर मिक्स हुन्छ, बादलहरूमा गएर मिक्स हुन्छ नि, त बादलको एसिडिटीलाई धेरै मात्राले बढाइदिन्छ। अनि जब पानी पर्छ, जसलाई हामी एसिड रेन भन्छ, त्यो धेरै हार्मफुल गर्छ हाम्रो डेली लाइफमा। धेरै हार्म, यो डेन्जरस इम्प्याक्ट गर्छ, जस्तै स्किन क्यान्सर हुनसक्छ, रेस्पिरेटरी सिस्टम ड्यामेज हुनसक्छ, हाम्रो नर्भस सिस्टम समेत ड्यामेज हुनसक्छ। यो पानीहरूको भित्र वाटरको इकोसिस्टमहरू समेत ड्यामेज हुनसक्छ, बायोडाइभर्सिटीहरूलाई हार्म गर्न सक्छ, हिस्टोरिकल मोनुमेन्ट्स, बिल्डिङहरू सबै समेत ड्यामेज हुनसक्छ। अनि यसको प्रिभेन्सनको लागि हामीहरूलाई पर्पेचुअल सोर्सेस अफ इनर्जी अनि रिन्युएबल सोर्सेस अफ इनर्जीलाई हामीलाई युज गर्नुपर्छ। ब्याट्रीमा आधारित मसिनहरूलाई प्राथमिकता ज्यादा दिनुपर्छ फ्युलहरूको कम्पेरिजनमा। की की चीज सबके प्रयोग केने छी एहिके निर्माण करऽके लेल? सर, एहिके हम वाटर पम्प लगेने छियै आ ई मल्टी कलर बल्ब्स आओर लगेने छियै, व्हीकल्स आओर देखेने छियै कि ओहि बाटे धुआँ आबै, हार्मफुल गैसेज आओर अबै है, आ इंडस्ट्री आओर के सेटअप करने छै सर। आ ई आदमी सोइलके फर्टिलिटी डैमेज भऽ गेल है ने पानिके कारण, ओ आर देखेने छै। अहाँके टीममे के सब छलखिन आओर कते दिन लागल ई बनबऽमे? हमर टीममे छलै आँचल सिंह, अंजलि सिंह आ स्वयं हम। आ ओहिमे लगलै शायद लगभग 10 दिन लागि गेलै। अहाँके नाम की भेलै? शिवानी जयसवाल। की बनेने छियै अहाँ सब आ एकर प्रयोग की छै? डिस्टिलेसन अफ वाटर, इम्प्योर वाटरलाई चाहिँ प्योर वाटर बनाउनु छ। यसले यो इम्प्योर वाटर छ, जुन हामीहरूले युज गर्छौँ सधैँ, त्यो वाटर, यसलाई हिट गरेपछि यो भ्यापर बनेर यो पाइपको थ्रु भित्र जान्छ। अनि यो वाटर कन्डेन्सर छ, योमा यो पाइपको थ्रु कोल्ड वाटर योमा गएछ। अनि यो पाइपमा जुन भ्यापर छ, त्यसलाई यो कोल्ड वाटरले कोल्ड गरेर अनि लिक्विडमा कन्भर्ट गरिदिन्छ। अनि तब यो लिक्विड लिक्विड चाहिँ यो पाइपको थ्रु भित्र बाहिर आउँछ। अनि त्यही त्यही वाटरलाई चाहिँ प्योर वाटर भनिन्छ। वाटरलाई प्युरिफाई हुन्छ। त्यही प्युरिफाई गर्छ, त्यसलाई नै डिस्टिल्ड वाटर। यसलाई चाहिँ यो चाहिँ ल्याबमा युज हुन्छ, अल्कोहल बनाउनमा, औषधिहरू बनाउनमा प्रयोग गरिन्छ। की की सामान सबके प्रयोग भेलियै ई बनबऽमे? यो बनाउनको लागि यो conical flask, wire gauze, burner, tripod stand, cardboard, colour paper, pipe अनि बोतलहरू धेरै सामानहरू लागेको छ। एहिसँ जे पानिके जे यूज छै, यूज बर्बादो कयल जाइ छै कतेक पानिके, एहिसँ मदद पुगतै जे पानिके यूज कयल जा सकै छै, जेना गन्दा पानिके सफा करऽ होतियै? नै, त्यति फोहोरलाई त गर्न सक्दैन। जुन हामी नर्मली गर्छौँ नि अलिअलि जुन हुन्छ त्योको इम्प्योर हटाइदिन्छ मात्रै, बढी फोहोरलाई फेरि त्यो गर्न सक्दैन प्युरिफाई। कते गोटेके टीम छलियै आओर कते दिन लागल ई बनबऽमे अहाँ सब? हामीहरूले सोचे थिएन गर्न एक्जिबिसन, फेरि सोचे सोचे कि पार्टिसिपेट गरेको थिएँ अनि मन गरिरहेको थिएन गर्न, अनि एक दिन हिजो मात्रै बनाएँ हामीले, हिजोको टाइम मात्रै। एहन जे विज्ञान प्रदर्शनी सब होइ छै तऽ विद्यार्थी सबके लेल कतेक फायदाकारी होइ छै? यो बनाएर हामीहरूमा कन्फिडेन्स आउँछ अनि थाहा पनि हुन्छ कि के लाग्छ, कसरी बनाउँछ, धेरै कुराको ज्ञानहरू हुन्छ योबाट। सेल्फ कन्फिडेन्स पनि मिल्छ योबाट, बोल्ने कसरी बोल्छ, के क्वेसनहरू गर्छ, योबाट धेरै ज्ञानहरू आउँछ।